कनिया तेरी के कथी भेलै? बौआ सबके खाइ लए देलक ने? हाँ या खाइ तऽ है। अच्छा ठीके छै। अहाँ नहि खेबै? हम कनिका देर में नाश्ता खेले छी से पेट पूरा। कथी कनि छोला भटोरा? बाजार दिसन गेल रहियै ने, गेल रहे बगड़िया खा लै छै, हमरा सबके तऽ सेहनता लागि जाइ तो ये बाबू सुन। नहीं। घर में जे एकटा रूम है खाली, ओकरा के ने भाड़ा में लगा दै छी। उ लगा देब तऽ कनि मनि पैसो है तो ओने खाली पड़ल है। तू बाते ने बुझै छ, कह के आदमी एले मांगे ले, एकोटा ढंगर आबै है? उल्लू चाल पर छौरा सब आबै, छौरा सबके रूम भाड़ा देबै? पर परिवार वाला फैमिली वाला हेतै तऽ तकरा देबै, ओहो में देख के देबै। ओहि दिन एकटा लड़की आयल छल तै तकरो नहि देलियै। ए लड़की सबके भाड़ा रूम भाड़ा देतै, कहतै हमर मौसा के बेटा छियै, ई हमर काका हेतै, आ बॉयफ्रेंड लला दे कोठा में एहन नहि हेबा चाही, से बात सब नहि चलतै। से तऽ अब चारि आदमी छी, दूटा अपना दुनू गोटा आ दूटा ठीक छै, बच्चा। देखबै अगर तेहन नीक रहतै व्यवहारिक आदमी देखबै कोइ तऽ देबै की, नहि तऽ ओहने रहतै। की भेलै, भारी लगै जा? भारी नहीं लगे, कनी ढौआ बजै से। ढौआ कथी, अपने सुतबै बेरा बेरी एक दिन एहि रूम में। अबै छी बाजार से छोला भटोरा, हमरा सबके मोन नहीं तो नहीं भेजा। तऽ लूरि से तऽ पका के खा न। हाँ हाँ से बड़ा आबै छै ढंग है ने, बात करै छै। अपने सुतब एक दिन एहि रूम में, काका। एक दिन एहि रूम में। काका राम राम। राम राम। के छौ? एने आब न, एने आब न, एने अगाडि आब न। आबै। एतऽ, एतऽ। अगाडि आब न। हाँ। ई कोन जबरदस्ती है हमरा मनसा की चिन्हे न जाने आ मोसी मोसी करे, की बात? कहलियै रूम भाड़ा लगेबा। रूम भाड़ा? हाँ, स्टूडेंट छियै। विद्यार्थी? हाँ। हौ नहीं लगबे जा। कथी ला नहीं लगेबा? पैसा देबा ने टाइम टाइम पर। कते आदमी रहबा? हम अकेले। नहीं नहीं नहीं, तब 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 शादी बियाह भेल छ कि नहीं? नहीं। शादी बियाह नहीं भेल छ। देख बौआ बात की छै, हाँ। नहीं बुझलक? नहीं हम सब बुझलियै। असगरुआ लोक, बेटा काम करै छै, बेटी पुतोहु घर में रहै छै, नहीं बुझलक? आ छौड़ा मोड़ा के दऽ देबै काल्हि भने हमरा अफजस लागत। कथी तोरा अफजस लगता हो? मात्र रहबे यहाँ पर, टाइम टेबुल एबै, खाना खेबै, स्कूल जेबै, ट्यूशन फेर जेबै। तू बात नहीं बुझै छ। अरे अखन अफजस के घर पर बेसी दूर नहीं दै छै, तुरंत भरै छै, बुझलक कि नहि? ताहि दुआरे नहीं लगेबै। नहीं लगेबा? नहीं। बात की छै सुन, आब शादी बियाह भेल रहतियै तऽ हमहूँ बुझतियै, विचार करतियै तऽ दैयो देतियै हैं, लेकिन आब असगरुआके तऽ दिक्कत छै बौआ, हमरो समस्या बुझ। बियाह भेल के मात्रे देबो रूम? हाँ बात तऽ इएह छै, शादी बियाह भेल रहतियै हम दऽ देतियै, हमरा कोइ दिक्कत नहि बौआ, एगो रूम खालिए छै। हाँ। कते आदमी, लेकिन हम नहि देलियै, हम देलियै तोरा दऽ, हमरा पुतोहुओ सब दिन किचिर किचिर करै छै जे दऽ दियौ बाबू दऽ दियौ, लेकिन बियाह आब रहतियै हम दऽ देतियै। बियाह है ने काका के मतलब कनिया के लग के एबो तऽ दऽ देबह? हाँ कांच कुमार के तऽ अहाँ नहि देबै हम भाड़ा। देबा। तेहन तेहन आबै छै, एक तऽ खाली कनिया के लोल लगल छै, रूम के देखऽ नहि सकै छै, बाप घर में कहियो देखने रहियै तब ने सबटा देखऽ ने, ई कनिया के जे काम सब रहै छै ने कर सबटा ओना से गदौस भूसा लाइन के एही में धऽ देलक। काका धनाइ कही के एही में काका! कतौ भेल। राम राम। राम राम। तोरा नहि छौ कोनो काम फेर एलै? अरे बाजी अकेले नहीं आयल छियै। कथी? अरे बाजी अकेले नहीं आयल छियै, हमर कनियो आयल ह। कनिया आयल ह? हाँ। हे? हाँ। तू कहली हमरा बियाह नहि भेलै, दोसरो कनिया के कहै छी कनिया आयल ये। तोरा मजाक के लिए। ते मजाक के लिए? हाँ, हमरा ओना है बौ। ओना नहीं कर, मुंह संभाल के बात कर। जो भाग जो, कनिया लीता देखा न जो। हे बा ओत्ता देखा हमर कनिया। कहाँ रो? ओत्ता। हाय देखला काका हमर कनिया केहन है? कनिया तो बड़ी सुंदर छौ रे। हाय अहाँ ओन्ना कैला साड़ी गिरा लै छियै? बौआ रे। आँय? रूम भाड़ा तोरा एकदम फिक्स छौ, बुझल, एकदम पक्का भऽ गेल। गोर लगै छै। अरे बाप, पीपी छौड़ा के कतऽ से भेट गेलै? एकरा नहि देब तऽ हम केकरा देब? बौआ रे। हाँ। नाम की छौ कन्या के? हमर कहि दियौ नाम। कलकतिया देवी। है? हाँ। हाँ, बड़ा सुंदर, अति सुंदर। एते सुंदर के है ई? रूम देबै ई तऽ सासू माँ के नाम छलै कलकतिया देवी यौ। आँय? नहि, बहुते के नाम भऽ सकै है ने। ई कोन बात छै? कथी के लागि आयल है? रूम भाड़ा। बेचारा एकदम दुख मारल छै, दुखी आदमी छै ने, बुझला? कतौ नहि कोई रूम दै छै, तऽ आब गरीब आदमी के कहलियै दऽ दै छियै शरण, की हेतै, ताहि दुआरे। नहीं नहीं, रूम नहीं खाली है। रूम रूम कहाँ खाली है? एगो अपन खाली है ने। कहाँ खाली है? अरे ऊ चरपी के बगल, टॉयलेट वाला बगल में नहीं है। नहीं खाली है तो बात नहीं बुझै छौ, दऽ दह ना। ई के है? ई ई दुनू के अथी कथी संबंध की है? ई ई थोड़ा भेलै घर वाला। हाँ। हाँ। हाँ, ई भेलै घर वाली। हाँ, देखला? के? आब की संबंध देखबो? ई ओना नहीं भऽ सकी, एना कहूँ भेलै? घर वाला इतने सा घर नहीं, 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 घर वाली एते बड़का दऽ देली, दऽ। साड़ी में पिन लगायल करू, बार बार जे गिरे है से। हमरो सबके साड़ी है, कहाँ गिरे है? ओना आदत नहीं है ना, लगब नहीं तो ये ना नहीं हाय। कनिया है। हाँ, अपने टेंशन नहीं लिए, दऽ देली अपने के। सुनू ने, सुनू ने। आय, आय। पहिले की? अल्टर बुझाइए नहीं दुनू ओकरा सबके। अरे अल्टर नहीं, तोरा दिमाग अल्टर भऽ रहल छौ। तू ही कहै छल ने। हम कहै छली, लेकिन जकरा मन है तकरा थोड़ी देबै। देखू ने, एते छोट घर वाला, ओते मोटायल सोटायल धाकर सन मौगी घर वाली। बात नहीं बुझे, बेचारा गरीब छै आ एते सुंदर कनिया कतऽ रहतै? रोड बात में रहतै, उचित बात छै? गरीब आदमी रूम लऽ के रहै है तो? यह बात नहीं बुझै छ तू। काका। देखू न, ई कथी दिन बजै छै, अहाँ बड नीक लगै छै। अहाँ अहाँ नहि टेंशन नीक नहीं लगै लिया। छै, अहाँ नहि नीक लगै छै। टेंशन नहीं लिया, अपने के रूम दऽ देलियै। दऽ देबै न? हाँ, दऽ देबै। हे की? दऽ देबै। हमर आउ ने, भाड़ा कते है कहलकै? अरे भाड़ा की हेतै, मिला जुला के दऽ देतै। मिला जुला के नहि। 500, 500। आजा, होते हो होते। ए, 500 में तऽ हम चुप चलि जेबै। चुप चुप। 500 में आइ काल्हि के दे है घर एते निकाली सन घर यौ? 4000 लगतै। रह के है तऽ रहू, नहीं तऽ जाउ। चलू डार्लिंग, अपना सब दोसर घर तक। हाँ। अरे जाउ, मिला के दऽ देबै। है, सुन न, अरे बौआ निया, हाँ। तू तो बात मौगी भर के बात हम नहीं, पर हम छियै गार्डन घर के की। तू छा गार्जियन। हाँ। भाड़ा के फाइनल गप कर ना। 1200 रुपया दऽ दियौ जो। 1200 में कोन रूम ओते नीक रूम मिलतै? 4000 रुपया है रूम के दाम। एके गो ने रूम छै, एके गो रूम रहतै, अपन खाना बाहर में पकेतै, अपन टॉयलेट बाथरूम जेतै बाहर पर। क्यों ना, कथी भऽ गेल आँखि में मारा छाड़ल? कनी चश्मा उतार के देखू ना। हे भगवान, हम बुझबे नहीं करै छी। अरे बात तऽ तू नहि बुझै छै। देखो, कते नीक चीज छै। कथी? नहि, मतलब कते व्यवहारी, कते संस्कारी छै हम से, हमर कहैके मतलब से छल। अहाँ देखते बुझि गेलियै तो। तू नहि बुझबह, एकरा देख के ने तोहर साउस के याद आबि गेल हमरा। चलू ऊपर, हम जाइ छी रूम में। हाँ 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 हाँ, हम देखा दै छी रूम। जा कनिया, देखा दिया। केना एकरा बर्दाश्त करबै गे माय के? आय हाय, की आई? चल व्यवहार ठीक भऽ जेतै किछु दिन में। जा ने, जा। चलू चलू। जा। चलू, ओहि कात रूम में छुटका वाला, चलू। हाँ, नीम से रखिया, अपने आदमी जगह रखिया। अब तो बुझाइया जे घर से नहीं जा पड़ते कतौ, दुकान उकान किच किच है। हाँ। चलो, ये घर है। हाँ। आ ई दूटा बेड है। अपना जेना है तेना रहू, ठीक है? ओछैन बिछैन सब है? हाँ, तो सब है। नहीं गा, आँख में आँख में कथी भेल है? ठीक है, नमस्कार। हाँ। नमस्कार। हाँ, तो भाड़ा, टाइम टेबुल आ घर के नीति नियम हम समझा देबै। ढंग से रह के, वो हाय हाय नहीं करे के, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक छै, जाउ ना मलकिनी, जाउ। टॉयलेट होता है, बाथरूम होता है, आ एमर ओमर गंदा नहीं कर सके छी अहाँ। हाँ, ठीक है, ला नीक से रह। ओ बाह, ओ बाह, जो गर्मी सब अच्छा पूरा ई फाइ भऽ गेल साला कहीं के। ले ना, एकटा रूम के लागे ना करै छल। रूमे नहि दै छलै, कतौ तकै छलियै तऽ दै छल ओकर अंदर। एगो बात है। हाँ। ओ बाह, ले था, राख तो, लेकिन पूरा एज मस्त सुति रहला। अब मारबू एके चाट की नहीं, कोई नहीं देतो काम से, बुझले रे? आ साला कते दिन तोरा जरे हम मुगी बन के रहबो? तू टेंशन नहीं लागे, एक दू दिन आल थकल ना। एक दू दिन? हाँ, पुरवा के एक दू दिन पहलावत जेना ने तेना। कते रुपया देबही? है, पैसा मिला देबो ने हम। साला तोरा हम चुम्मो ल लेलियो, बुढ़वा के उल्लू वाला। भगवान काहे मत रूम है पूरा एकदम। हाँ रूम तो एकदम दामी पकड़ायलो। दूटा बेड है। हैं? दुगो बेड है ना। आ देखी ना हमरे देख के तोरा सब चीज दऽ दे। हाँ 2-3 दिन के बाद किचनो कबै देला। आ कते दिन तक हम एना करबो रे भाई? कते दिन तक? 3 दिन कर ला। 2-3 दिन तक हम कनिया बन कर रहियो, हमरा लाज लगे। मगर एकटा बात कहिया? हाँ। तू पूरा आइबे गजब लगे छ च्वाक। मारबो सारे के चमेटा कि ने दिमाग नहीं है तोरा चक्कर में। जैसे हम रूम दियावत चलते हम ई रूप धेलिए आ बुढ़वा के उल्लू बनेलिए। आब हम जाइ छियो, हमरा नहीं है कोनो जरूरी। तू जब हाथ आयल त कहते के कोन मर्दावा छले। तो कथी करियो हमे? त घर में कथी करू हम? 1-2 दिन केनाहि तो एडजस्ट नहीं कर सके छ। हे भगवान। पैसा बढ़ेबा पैसा। हैं? पैसा और बढ़ा देबा। हमरा पैसा नहीं है लेबा के यार। कथी भेल से? पैर को फंसी गेली से ने जाए। हाँ। हैं? कनिका गेट खोल दाना, हम 5 मिनट से अबै छी यार। 5 मिनट के सार वाले मारते मारते बड़ी कसिया के लागि गेलै। कसिया के लागल है, बसिया के लागल। ले जो। अतैया हम अबै छी जल्दी। ठीक है जो। के सब छै हो? हैं? हो क्यों रे? के है? चश्मो कतऽ छोड़ि देली देतनी के? ओ बाबा, ओ गलती भऽ गेलै हमरा सँ। ओ आइ दिन से नहीं ना करबे, हमर गलती नहीं है, हमर गलती नहीं है। ओ हैं? के छह? हैं? देखबे ने चिन्हबे ने केलिए। ओ भाव। हैं? हमरा से गलती भऽ गेलै। के कनिया का चश्मा कतऽ धऽ देली? दिमाग खराब हमरो तऽ बड़ा परेशान। चश्मा बड़ी परेशान। चश्मा कतऽ ओ बुढ़बा, हौ। बिसरि हैं? हैं? चश्मा लटकेने छ गर्दन में। ए गर्दन में छै? हाँ। ए तेरी के कहै छियै ने हमहूँ आब बूढ़ भऽ गेलियै ने। एक्शन। हमरा तऽ बुझले ने छल कि अपने एतऽ बैसल छियै, नहि तऽ हम सवेरे आबि जैतियै। अहाँ हमरा बड्ड नीक लागै छियै। अहूँ हमरा बड्ड नीक लगै छी। ओ बाप रे बात बनि हाँ गेल। बुढ़बा तू अपन रूम में जाके छोड़ के हमरा रूम में कथी कर आयल हँ? नहीं हम तऽ कनिया के पूछा छलै कनि चाय पी बना के दऽ। तोरा दिमाग नहीं है करती है केकरो घर वाली लाइफ के सटिया के बैठे छ। ले ले बउआ हे ले ले जाओ। बेकार में बात। अच्छा हमरा त तोरा पुतोह बाय। बाय कहि देबा। बाय। बाय। जो नशा तक गेट लगा लेन रे सार रे। आ हम हमरा बुते अभी एहन कर्म नहीं हो तो काली बुढ़वा के नेत खराब हो। बुढ़वा के खाली कहे चले ताले तोर घर वाली तू ताले रूमे ने देबो। आ अब हेरे हेरे के सटिया ला कहिया अहाँ बड़ नीक लगै छी हमरा तो ओकर नेत खराब लगे हो। 2-3 दिन और रुक जा तब छोड़ देबै। 2-3 दिन में हमरा किछ से किछ कह देत आ धोखा धाकी हमरा तो कुछ गलती भ गेलै त दिक्कते होतै। तू हो हां कतऽ चलला? जाइ छी बाजार। बाजार ले जा? हाँ। कखन एबै? हे एबै 1-2 घंटा के बाद चट्टे घुरि जेबै। 1-2 घंटा फिर चट्टे। अच्छा ले जा। हां जा हुआ नीक से दैया हे गेला सार एक फिटवा जाइ छी हम भीतर। कनिया छै ने। हाँ बात कहै बात बल्ली बने जियो सार। अरे वाह चमकी छल्लो जरा धीरे आ। ओ बाबा तऽ मौगिया चले। आई हम कोई चली हमर उम्र के आदमी के नहीं जो आई बच्चा पटना तोर बुला दिला ए बाबा रे। छी माय गे माय, कोई चली वो आदमी ठीक नहीं है। चश्मा पहन पहले बढ़िया से देखिए देखिए। चलू ना पहले बाहर कतऽ भागलै देखै छी। वाह हंसी से मस्करी भागे। कथी भेला? भाग काटि दे तो भाग। गे माय गे, कतऽ गेलै रे चरवा रे? रे हमर बाबूजी के जना तू थुरले रे, तोरा जगारी जना तोरा थुरतो रे। कनिया भाई गेलै। भाग गेलै। बड़ी मन चस्कल छलै उ अथी में मर्दवा में खैलिए कहै छलै हमर घर वाली के याद चलि एलै, तोहर माय के याद चलि एलै। तऽ देखलिए माय है कि बाप है? सार मौगी आओ मुँहे में मुक्का मारे चल। हाँ मुँहे पर मुक्का मारै छलै। आर कथी करे गेल छलै ओकरा लए? आँय कथी करे गेल छलै? सच सच कहू तऽ। नहीं हम तो कहलिए के घर में हाँ, मिले जी। के घर में? घर में के नहीं पता है, हमरा नहीं बुझल है। नियत खराब आदमी। ऊपरे से एक मुक्का मारल फौजा भागे। भने मारल जमाय गमाय। आई के बाद देख के ककरो देख के निक से तहन घर में हम लगेबे नहीं करबै घर। आर गुंडा चले बाबा, डकैत हमरा चले नहीं चार चोर। देखी तऽ गमाय गमाय सारे जे नाटक के भागल है गमाय गे। रे चरवा तोरा कहियो नहीं नीमन हेतै। सोए ना चले ना पहले हमरा नहीं मन करे ना पहले हमरा नहीं मन करा। चलो गरम पानी से सेक दै छी, पूरा ढारि दै छी गरम पानी। ओ बाबा भाई गे, ओ बाबा जान बचलो जान बचलो। तऽ आइ तऽ बुढ़वा खा जीतो, लेकिन तेना पकड़ल कि के मुँहे पर मारल या 3-4 फाँटा भागि गेलियै मुँहे पर। हाँ आब इहो रूम छूटले। सर तोरा चक्कर में हमरा जे से एते करऽ पड़ैया। आब दोसर रूम खोजऽ पड़ते आब। तऽ जो तू अपने, हम नहि जेबै जो। आ दोसर रूम में तोरा नहीं लऽ जेबौ? नहीं हम जेबै। आँय? तो बुढ़वा के नेते खराब छलै। अब छलै कहलक कि एगो चुम्मा दे चुम्मा दे, नहीं देलियै तै लए एखन पकड़लक, हम गेलियै तो हम साक सार के।